तहन तऽ आइ तऽ जजमान बड़ नीक भेटल छलौ। ये तऽ बहुत देलको ई चाउर आइ। हँ। आइ तऽ चल आइ मजा आबि गेलौ आइ ने। एहन एहन जजमान जे डेली भेटैत रहए तऽ बहुत बढ़िआँ भऽ जेतै। पंडित जी यौ। हँ, की भेलौ? यौ हम नहि चलल यौ, देखियौ कते धूप छै, बाप रे बाप। धूप छै तऽ एनाहिए होइ छै, आगू भऽ कऽ चल जल्दी। ओनाही आबै छै पैसा, पैसा नहि लैके छौ तोरा? देखियौ पंडित जी, भरि पेट 4 बेर धान छिपा के खाइत अछि, एकटा 10 किलो के बोरा छै ताहि लऽ कऽ कुहरैत अछि। चल लपटि के, हमरा बाप रे बाप पेट झड़ैया हमरा, जल्दी चल कनि, हमरा कतहु दिशो जेबाक अछि। जल्दी चल, हम आगू। अरे बाप रे बाप, ई पंडित जी, ई पंडित जी तऽ हमरा जियो नहि देत हो बाबू। कहने छलै 6 महीनामे तनख्वाह देबो, आइ 1 साल बीत गेलै, नहि तनख्वाह दैय नहि भरि पेट खाइ लए दैय। हौ बा, आब जे कहियो ई फाँटि पर चढ़लै हमरा तऽ सब असूल लेबै, हमरा तऽ ई पंडीजी जियऽ नहि देत। चलै छियै, नहि तऽ फेर कुबा देतै। अरे कहाँ एलही रे? ओतै छी रे। अरे यार, बाप रे बाप, ई तऽ ओतै बैठ रहल छै बुझाइया। ई तऽ आइ राति कऽ देतै गाम पर जाइत जाइत, से ने तऽ एकरो कोनो व्यवस्था करऽ पड़तै। बुझाइ आब ई नहि सकैवला छै। जाइ छियै कोनो जजमान एहिठाम आइ रहि जेबै, खेबो करब, रातिमे सुतबो करब आ भिनसरे निकलब, औझका खर्चो बचि जायत गाम पर। अरे या ने रे, चल या या या। आबै छियै पंडित जी, देखियौ रौद कते छै, बाप रे बाप, टोपी पिन्हऽ लगली। आबै छी, आबै छी। जल्दी आन रे, रौद छै कते नहि देखै छी? 10 किलो बोरा नहि 4 बेर खाय बेरमे जे छै से, जल्दी आ। एलहुँ एलहुँ एलहुँ, आबै छी आबै छी। बाप रे, आब हमरा बुते नहि हाथ चलल, पूरा एकदम भऽ गेल छी। आइ छी कथी लहतै? सफाइ नहि, टांग हाथ दुखाइयो। मारि लगतौ तखन हेतौ ने चलल? नहि, आब मारियो देबै, खूनो करि देबै तैयो ओहिसँ गाड़ी नहि जायब हम। बाप रे बाप, एना कर तऽ देखै छियै जजमान छै कोइ कि नहि घरमे। हँ तऽ से हल्ला करै छी। देखियौ तो जजमान छी क्यों यौ? जजमान मान क्यों छी यौ? हाँ यौ पंडित जी। जजमान। हाँ यौ। बाप रे, कोम्हर छी यौ? अन्य घरे में हिये। अरे बाप रे बाप। कहियो की विचार छै रहे के? सएह विचार छलै हमर, चलवा आइ पूरा ठै थकि गेलै, 10 किलो। अच्छा अच्छा, यौ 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 यौ। बाप रे बाप। बैसू। अरे हो दादा, हो दादा। कनी धिया पुता एक लोटा पानि नेने अबिये, पंडित जी एले अपना आया। पानि लाने बौआ रे। आया एलू एलू। आ पानि कनी पंडित जी के कनी नहा दै छियै। अरे लिअ कनी नहाय धोइ लिअ। गोर धो लै छी कनी। ल ल, हमरो धुआ दिअ। आह, शुद्ध भऽ गेलियै। आह, पंडित जी लिअ कनी माथा से छुड़ा लिअ। हाँ, जुड़ा लिअ कनी। गोर लागू ना, गोर लागू ना पंडित जी। डर भर नहि होइत अछि एकरा ती। कहली कनी गोर दही ओकरा। तऽ पंडित जी। हँ। तऽ अहाँ सब बैठू। हँ। तऽ हम कनी खाना के व्यवस्था करै छी राति ले। नहि नहि, खाना के व्यवस्था नहि करे के छै, पेट तऽ हमरा ओहिना झड़ैया, 10 बेर भिनसर से झड़ि गेल। अच्छा। आ दोसर गप, आइ हमर उपवासो अछि, आइ मंगलवार छै तऽ ने। हम एहि जे अहाँके बिस्तर कऽ दै छी। हँ, एहिठाम एगो तकिया फगिया दऽ देबै आ हमरा सब। अच्छा ठीक छै, तऽ अहाँके हम एहि जे बिस्तर कऽ दै छी। हँ। आ हम कह जाके अंगने मे सुति रहै छियै। से हेतै हेतै। आ ठीक छै, खाना नहि खेबै तखन? नहि नहि, आब टाइम राति भऽ गेलै, आब जे छै से हमरा आओर सुतबै, अपने जे छै से जगह धऽ लियौ। अच्छा ठीक छै, तऽ अहाँके बिस्तर हम लगा दै छियै। ठीक छै, ठीक छै। तऽ पंडीजी हम जाइ छी। हँ ठीक छै, अपने गेल जाउ, हमसब आब सुति रहबै, मच्छरजानी। हँ, अहाँ सब सुति रहू, हम जाइ मच्छर जाली ठीक अछि ने? हँ, मच्छर जाली तऽ ठीक छै, कनि फाटल छै एक बगल से। अच्छा, कोनो बात नहि, तेला ओकरा हम गिरह बान्हि देबै। अच्छा ठीक छै, तऽ हम जाइ छी। हँ ठीक छै, जाउ। अच्छा जाइ छी। पंडित जी। हाँ बोल। सुतबै आब की? हाँ तऽ आब सुतल जेतै, राति भऽ गेलै तऽ आब सुतबिही नहि। कहै छी थाकि गेलहुँ तऽ। आ ई मोटरी के की करबै? मोटरी के हमरा कपार पर कऽ धऽ दही। लिअ। अरे ओहि पार में कऽ दही ने रे गधा। कहलियै कपार पर दै लए तऽ। केहन चेला से पाला पड़ल, बाप रे बाप, तंग कऽ कऽ छोड़ि देला। लिअ। ले तऽ ठीक छै, ले सुत ओहि भगल तू दवाल से। अच्छा लिअ। सुत तऽ। सुतू। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, रे रे मुनुआ रे चलवा, अरे बाप रे जुलुम भेलो, उठ न रे। रे की भेल? रे उठ न, बाप रे बाप, हमरा एक मिनट आ बर्दाश्त नहीं वाला नहीं छोड़ो। बाप रे बाप, धोती में भऽ जेतौ, कोनो व्यवस्था जल्दी कर। एक तऽ ओते हम थकल जल्दी छी, कर, अहाँके जल्दी तऽ दोसरे बात रे, उठ छै। ना रे जल्दी, बाप रे बाप, एक मिनट नहीं छौ बर्दाश्त वाला, धोती में भऽ जात रे। मटकुरी लाबि दी? अरे जल्दी कोनो किछु करने, किछु करने। अच्छा बाप जाइ रे छी हम, बाप। मटकुरी लाबै छी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे जल्दी कर ना रे। अरे बाप रे बाप, अरे एलही रे। अइया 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 व्यवस्था कर ने रे। अरे बाप रे, एहिमे केना करबै, एकरा केना हेतै रे? ई घरे में रहतै, घरवारी तऽ बाप रे बाप मर्डर कऽ देतौ। एहिमे अहाँ कर लिअ, ठीक छै? भैत भिनसर जनहारे में झलफले में फेकेबे एकरा। अच्छा तू फेंक देबही? हाँ हाँ फेंक बाप रे देब। बाप, तब तऽ काल्हि हम तोरा बहुते पाइ देबौ। ले अच्छा, राख। लिअ। राख जल्दी लिअ, कर। लिअ, ओना में लिअ। कनि मुँह कऽ ले तू। लिअ। ओना में मुँह कऽ ले। आया लिअ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, आब पेट हल्का भेलो बाप। अरे पंडित जी बाप रे बाप। भेल? भऽ गेलो, भऽ गेलो, भऽ गेलो। बाप रे बाप, ओते महकैया पंडित एकरा जी। झाँपि के कतौ के धऽ देबै तर में कऽ। अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक छै पंडित जी। आ बाप रे बाप, बाप रे बाप, दुइये फाड़ में भरि देलियै, आ महकै छै तते। की करबै, एतबे काम होइ छै भिनसर सँ। लिअ ओकरा आओर रखू कोनो- झाँपि तोपि के तब। आब हमरे राखऽ पड़तै कि राखि नहि देबै? हमरा बुते नहि होय वाला अछि। अरे बाप रे बाप, ई तऽ मर्डर करेतै। आहा, बड महक लगैया, हमरा बुते नहि हैत। अरे आ एकरा केना धोबै रे? पानी उनी तऽ छै नहि। पोछि लिअ ने किछो लऽ कऽ पंडित कथी जी। लऽ कऽ? छछाड़िए काटि लिअ? हँ, काटि लिअ। आहा, ले तऽ आब सुति रह फेर भिन हे। लेकिन बौआ, होइत भोरे लोक से जगै छ पहिले, एकरा जे छै से फेकब यहाँ। अच्छा ठीक छै, फेंक देबै, सुतू। पंडित जी तऽ सुति रहले, आइ ई फाँटि पर चढ़ल जे हमरा बड़ दुख देने अछि। आइ भिनसरे उठेतै तऽ हम उठबे नहि करबै। आ आइ तऽ एकरा हम लीला लगा के देखा देबै। देखियौ, हमहूँ सुतै छी। बाप रे, बुझाइत अछि जे भोर भऽ गेलै, ई छौड़ा तऽ सुतले छै एखन तक। अरे ए हाँ पंडित जी। अरे ई एकरा फेंक दही ने, भोर भऽ गेलै, आब जजमान सब जगतै। हम बड थकल छी, हमरा सुतऽ दिअ अभी। अरे अरे बाप रे, उठ ने, भोर भऽ गेलै। कनी देर में। ए, उठ ने कनी, कते खाना भिनसर भऽ जेतै, जजमान जगि जेतै। नहीं, अभी हमरा सुतऽ दिअ, कनी देर में उठब। अरे कै मिनट? 2 मिनट के बाद उ फेंक देबही। अच्छा, 2 मिनट। ठीक छै तब। अरे उठ ने रो जल्दी, बिहान भ गेलै, आब जजमान सब जगतै आब। नहीं हमरा तू तो हमरा प्रतिष्ठा गमेबे आइ गाम में। नहीं यौ पंडित जी हमरा बुते नहीं हैत। अरे बाप रे बाप, अब केना करबै? ई तऽ हमरा आइ अपने से फेकऽ पड़तै, नहि तऽ उठि जेतै। आ केना करबै, कथी लऽ कऽ झाँपबै? बाप रे बाप, धोतिए लऽ कऽ झाँपि लै छियै, एकरा फेक आबै छियै, नहि तऽ ई हमरा प्रतिष्ठा पर पड़ायत। एह एह। हम तऽ छलियै जगले, आब तर में पंडित जी लऽ कऽ भागलै बुझाइ। यौ घरबाड़ी, घरबाड़ी यौ, यौ घरबाड़ी। हाँ यौ। आ सुनू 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 सुनू, बाप रे बाप। हाँ पंडित कहियौ, की कहै छियै? पंडित जी कथी कहाँ चोरा के भागल अखन ते देखियौ। अरे तारी के कथी लऽ के भागलै यौ पंडित जी यौ? यौ कथी चोरे ने जाइ छियै यौ? कथी वाला हो? कथी चोरे ने जाइ छियै यौ? कथी चोरे ने जाइ छियै यौ? कथी चोरे ने जाइ छियै? कनी देखा दिअ ने यौ। किछु नहि चोरेने छियै, नहि, हम हमरा आबै छी देखा कनी। लिअ। अपने घर चलल जाउ, हम अखने कथी चोरे ने नहि यौ, नहि यौ। देखो। अरे रुकू ने यौ, रुकू ने यौ, रुकू ने यौ। अरे बाप रे बाप, कहै छलहुँ पंडित जी, ई कथी छियै यौ? बाप, एहि दुआरे नहि कहै छलहुँ जे अहाँ घुमब। आयो हम आबै छी। पंडित जी। बेस तऽ श्रोता बन्धु, अगर हमर ई वीडियो अहाँ सबके नीक बुझायल हैत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब आ घंटाके निशान दबेने नहि बिसरब। धन्यवाद।